टीडब्ल्यूआर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब एखन फिलिपियो के पोथी के दोसर अध्याय में छी, अर्थात आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के 25 पद सँ लऽ कऽ 30 पदक अध्ययन करब। एहिठाम हमरा लोकनि एकटा मनुख के देखैत छी जिनक नाम रहनि इफरदियुस, आर ओ छलाह जिनक मोन मसीहके मोन रहनि। एक बेर आर सुनियौ, एहिठाम एहि अध्यायमे हमरा लोकनि एक गोटेक देखैत छी जिनक नाम रहनि इफरदियुस। ओ एकटा एहन मनुख छलाह जिनक मोन मसीहके मोन रहनि, आर ओ पौलुसक संगे सुसमाचारक प्रचारमे हुनक भागीदारीमे छलाह, अर्थात पौलुसक एकटा संगतियाक रूपमे हुनका संगे घुरि घुरि कऽ मसीहके प्रचार करैत रहथिन, अर्थात प्रभु यीशु मसीहके सुसमाचारक प्रचार करैत छलाह। आर तिमुथी एके संगे छलाह आ ओ सब मसीहमे भाय छलाह। एके संगे मिलजुल कऽ ओ मसीहके प्रचारमे लागल रहथि। स्मरण राखब जे इफरदियुस फिलिप्पी में मसीही मंडली के पुरोहित छलाह। एक बेर आर ध्यान दियौक, स्मरण राखब कि इफरदियुस फिलिप्पी के मसीह मंडली के पुरोहित छलाह। हम इफरदियुसक जे हमर भाई और सहकर्मी और संगी सेहो छथि और अहाँक दूत और आवश्यक कथा में हमर सेवा टहल करऽवला छथि, अहाँक लग पठौनाइ जरूरी भऽ गेलहुँ हेँ, अर्थात जरूरी बुझलहुँ हेँ। एहि बातक अहाँ एहिठाम 25 पदमे पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकैत छी। हमरा संगे एक बेर आर देखियौ, मुदा हम इफरदियुसके जे हमर भाय आर सहकर्मी आर सहयोगी सेहो छथि आर अहाँक दूत और आवश्यक कथामे हमर सेवा टहल करऽवला छथि, अहाँक लग पठौनाइ जरूरी बुझलहुँ हेँ। पौलुस एहिठाम फिलिपियोक कलीसियाक स्थापना कयने छलाह, मुदा इफरदियुस पौलुससँ ईर्ष्या नहि राखैत छलाह, किएक तँ हुनका लग मसीहक मोन रहनि आ पौलुसक हुनका ऊपर खूब विश्वास रहनि आ हुनका अपन भाय जकाँ ओ प्रेम करैत छथि, तैँ ओ हुनका भाय बाजि कऽ सम्बोधित कऽ रहल छथिन। आब एहिठाम सम्बोधनक प्रश्न उठि रहल अछि। बहुत केओ छथि जे अहाँके बाजत, अहाँसँ लिखत कि प्रभु यीशु मसीहमे हमर भाय, प्रभु यीशु मसीहमे हमर बहिन, मुदा अन्तर मोनसँ ओ अहाँके भाय वा अहाँके बहिन स्वीकार नहि कऽ रहल छथि, मुदा खाली भाषाके शिष्टतामे आबि कऽ, भाषाके आचार संहितामे पढ़ि कऽ एहि बातक ओ पालन करैत छथिन। अर्थात अहाँक मोन सचमे जँ अहाँक भायसँ मिलल अछि, तेकर मतलब इएह भेल कि अहाँक हृदयमे प्रभु यीशु मसीहके मोन आबि गेल छनि। एहिठाम संत पौलुस हुनकासँ, अर्थात जे फिलिपियोके मंडलीके पुरोहित छथि, अगुआ छथि, हुनक अगुवाई कऽ रहल छथि, हुनकासँ हिनका मनमे एको रत्ती जलन वा ईर्ष्या नहि भऽ रहल छनि। विश्वासक साथ हुनका अपन भाय बाजि रहल छथि, किएक तऽ हुनक मनमे हुनका प्रति महान आदर छनि। विश्वासक साथ हमरा संगे ठाढ़ ओ रहैत छलाह आर मोनसँ परमेश्वरक सेवामे बड्ड तत्परताक साथ लागल छलाह। ओ व्यवहारिक रूपेँ पौलुसक सहायता करैत रहथिन। ओ अपना कथाके बड स्पष्ट भावमे पवित्र पोथीमे जे बाइबिलमे बतायल गेल अछि बड स्पष्टताके साथ राखैत छथिन। अर्थात संत पौलुस हुनका पवित्र पोथीके महान ज्ञान दऽ रहल छथि अपन पातीक माध्यमसँ आ बता रहल छथि कि अहाँके कोना कऽ अपन यीशुक संगे, अपन उद्धारकर्ताक संगे अपन जिनगीके आगाँ बढ़ेबाक अछि। किएक तऽ हुनका मोनमे अहाँके लेल कोनो तरहक अन्यथा नहि अछि, किएक तऽ हमरा सब अखन अन्यथा राखैत छी। 26 पदक हमरा संगे देखियौ, किएक तऽ हुनक मन अहाँ सबमे लागल छनि, एहि कारणे ओ व्याकुल रहैत छलाह, किएक तऽ अहाँ हुनक बीमारीके समाद सुनने छलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ सब पौलुसक शायद बीमारीके समाद सुनने रहथि कतहुसँ, आ हुनका सभक मन व्याकुल भऽ गेल रहनि कि पौलुस शायद बीमार पड़ि गेल छथि। एहिठाम कथा किछु एहि तरहसँ अछि वा एहि तरह लागैत अछि जे इफरद्यूस बीमार पड़ि गेल छलाह। एहि तरह स्पष्ट होइत अछि पौलुस ने इफरद्यूस बीमार पड़ि गेल छलाह आ एहि बातक समाद फिलिपियोक मण्डलीके देवल गेलनि, किएक तऽ हुनक एहि बातक ऊपर खूब विश्वास रहनि, किएक तऽ हुनका सभक बड़ नीक रीतिसँ अगुवाई करैत छलखिन। जे केओ अहाँसँ नेह राखैत छथि, जे केओ अहाँके मदद करैत छथि, मनुख जातिके एकटा आम स्वभावमे सँ ई स्वभाव थिक कि हुनका प्रति हुनका हृदयमे महान सहानुभूति परिलक्षित भऽ जाइत छनि। ओ सब एहि बातक सुनि कऽ बड़ दुखित भेलाह जे हुनक पुरोहित प्रभुक दास बीमार पड़ि गेल छथि। मुदा ई बात बड घटना नहि छलैक, मुदा बीमार लोक पड़ैत रहैत अछि। मुदा हुनका सभक मोनमे एहि बातक सुनलाक बाद, ई समाद भेटलाक बाद हुनका सभक मोन द्रवित भऽ गेलनि। फिलिपियोक मंडली आर हुनक पुरोहितक बीचमे कतेक नीक आत्मीय सम्बन्ध रहनि, एहि बातक एहिठाम परिलक्षित कऽ कऽ बतायल गेल अछि। इफरद्यूस फिलिप्पीक कलीसियाक लोक बड प्रेम करैत रहनि आ फिलिप्पीक कलीसिया अपन पुरोहितक प्रति अपार श्रद्धा आ प्रेम राखैत रहनि। ई बहुत नीक बात अछि जहन अहाँ अपन अगुआ के प्रति अपार श्रद्धा अपार प्रेम राखैत छी। आ निश्चय ओ बीमार पड़ि गेल छलाह आ ओतऽ ओ मुँह मुँह पर छलाह, मुदा परमेश्वर हुनका ऊपर दया कयलथि आ मात्र हुनके ऊपर नहि, एहि पर जे हमरा ऊपर शोक नहि होइक। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी, एहि बातक अहाँ एहिठाम सत्यापन कऽ सकैत छी फिलिपियोक पोथी तकर दोसर अध्याय तकर 27 पदमे। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ देखियौ आ नहि तऽ बादमे पढ़ि लेब, कोनो बात नहि। एहिठाम किछु बातक हमरा ऊपर सिखबाक अछि, हमरा ऊपर उजागर करबाक अछि। अर्थात एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि कि हमरा ऊपर किछु बातक उजागर करबाक अछि। ओ थिक कि आजुक जिंदगीमे, आजुक परिप्रेक्ष्यमे यह बात भऽ जाइ छै कि मनुख बहुत बेर कोनो दुखद समाद सुनि कऽ हुनक मन विचलित भऽ जाइत छथि आर बहुत बेर मनुख खिन्न सेहो भऽ जाइत छथिन। ध्यान देबै, कोनो एहन समाद सुनि कऽ जाहि बातक सुनि कऽ अहाँ बहुत दुखित भऽ सकैत छी वा बहुत खिन्न सेहो भऽ सकैत छी, ई दुनू काज नहि करबाक अछि। किएक जँ अहाँ बहुत बेसी कमजोर पड़ि जायब, जँ अहाँ बहुत बेसी दुखित भऽ जायब, जँ अहाँ बहुत बेसी खिन्न भऽ जायब तऽ शैतान ई बातक देख कऽ, ई बातक सुनि कऽ बड़ आनन्दित हैत कि देखियौ प्रभुक लोकक गति इएह होइत अछि। हम तऽ अहाँसँ बाजब कि ई मौका, ई अवसर अहाँ शैतानके नहि दियौक अपन जिनगीके काजसँ। ई फरद्यूसक एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे पौलुस किएक नहि चंगाई प्रदान कयलथि। आब एकटा प्रश्न सेहो उठि रहल अछि कि जहन ई फरद्यूस अखन पौलुसक संगे रहैत तऽ पौलुस किएक नहि हुनका चंगाई देलनि वा हुनका लेल चंगाईके प्रार्थना कयलनि। ओ बहुत बेसी बीमार पड़ि गेल छलाह। अहाँ जाबैत छी पौलुस और दोसर प्रेरितक लग चिन्ह आ वरदान सेहो रहनि। हमरा लोकनि जनैत छी कि पौलुसक लग एकटा प्रेरित होयबाक जतेक चिन्ह आ वरदान रहबाक चाही ओ सबटा बात पौलुसक जिंदगीमे विद्यमान रहनि। मुदा एहिके बादो ओ हुनका लेल प्रार्थना किएक नहि कयलथि, हुनका चंगाई ओ किएक नहि करेलखिन। कालांतरमे ई बात मनुखक मोनमे भय, त्रासदी, घृणा, ईर्ष्या, शंका आनि सकैछ। मुदा सुसमाचारक साथ, अर्थात जे केओ सुसमाचारक संगी छथि, एहि तरहक बात हुनका मोनमे शैतान आनि सकैछ। मुदा अहू कालमे हमरा लोकनि देखैत छी कि इफरद्यूस पौलुसक ऊपर शंका नहि करैत छथि। ओहि कालमे तऽ नया नियमक पोथी नहि छलैक, से बात नहि छल, मुदा संत पौलुस स्वयंके एहिठाम बाजैत छथि वा कहैत छथि कि हम प्रभुसँ एहि बातक लेल कालान्तरमे प्रार्थना करबनि। अर्थात पौलुसक हृदयमे ई बात रहनि, पौलुसक हृदयमे परमेश्वरक दिससँ ई समाद भेटल रहनि कि हम अपन सहकर्मीके लेल, अपन दोस्तक लेल जे हमरा संगे प्रभुके काज कऽ रहल छथि बड उदारताके साथ, बड उल्लासके साथ, बड उत्तेजनाके साथ, हम हुनका लेल जरूर प्रार्थना करबनि, मुदा हुनका कने आओर बेसी प्रभुके नजदीकीमे जाय दियौक। तकलीफक कालमे, दुःखक कालमे आवश्यकता अछि कि अहाँ आओर बेसी परमेश्वरक नजदीकमे जाउ। दुःखक कालमे बड जरूरी अछि परमेश्वरक नजदीकीमे आओर बेसी गेनाइ, हुनका ऊपर आओर बेसी विश्वास करनाइ। ई बात नहि कि अमुक दोस्त हमरा मदद नहि केलथि, अमुक साथी हमरा लेल ठाढ़ नहि भेलाह, ई सब बात अहाँके सन्मुखमे आबत आओर अहाँके मनक कमजोर कऽ देत। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि चिन्हक आओर वरदानक अलावा आओर किछु अधिकार हुनका लग सेहो रहनि। यैह वरदान आ चंगाईके वरदान सेहो हुनका लग रहनि। आब एहिठाम संत पौलुस अपन सेवाक बातक समापन कऽ रहल छथि। अहाँके स्मरण होइत जे पौलुसक एहि बातमे कतेक रुचि रहनि कि प्रभुके काज होइक, किएक नहि हम प्रभुके लेल कोनो तरहक तकलीफ उठाबी। जाहि बातक प्रभु यीशु मसीह हुनका मोनमे दऽ देने रहनि ओहि बातक लऽ कऽ एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि संत पौलुस आगाँ बढ़ि रहल छथि। मुदा प्रभु यीशु मसीह आर दोसर संगी साथी जे हुनका संगे रहनि सब केओ पौलुसक ऊपर भरोसा राखैत छलाह। दोसर गपमे कि प्रभु यीशु मसीहके संगे ओ खूब नीक रीतिसँ निरन्तर आ लगातार कालबद्ध भऽ कऽ विश्लेषित कऽ कऽ परिष्कृत कऽ कऽ चलैत छलाह। हुनका दऽ देने रहथि आ तकरा बाद अहाँके स्मरण होइत जे तिमुथियोक जे पेट दर्दक शिकायत रहनि आ जँ पौलुस चंगाई करऽवला विश्वासी अगुआ छलाह तऽ किएक नहि ओ तिमुथियुसक लेल प्रार्थना कयने रहनि वा हुनका नीक कऽ देने रहनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी दूटा प्रश्न उठि कऽ सन्मुखमे आबैत अछि कि तिमुथियुसके सेहो पेट दर्द भेलनि, पेटमे ततेक पीड़ा भेलनि, तहन किएक नहि संत पौलुस हुनका लेल प्रार्थना कऽ कऽ हुनका चंगा कऽ देलनि। प्रश्न उठि रहल अछि ओ तिमुथीके किछु आर शरबत पियाबैके सलाह किएक नहि देलनि हुनक पेट दर्द दूर करबाक लेल। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि शैतान हुनका सभक बीचमे खूब त्रुटि अनबाक लेल, खूब कुसंगति अनबाक लेल, खूब शंकाके अनबाक लेल, खूब ईर्ष्याके अनबाक लेल, खूब डाहके अनबाक लेल काज कऽ रहल छल। मुदा संत पौलुसके अर्थात प्रभुके ऊपर ततेक विश्वास रहनि संत पौलुसके, ओ जानैत छलाह कि हमर प्रभु सब किछु कऽ सकैत छथि, तैँ ओ हुनका ऊपर भरोसा राखैत छलखिन आ ओ चाहैत रहथि कि जतेक हुनक सहकर्मी छनि हुनको एहि बातक ऊपर भरोसा भऽ जाइक कि प्रभु यीशु मसीह हमरा सभक लेल सब किछु कऽ सकैत छथि। अर्थात प्रभु यीशु मसीहमे दृढ़ आर दृढ़ करबाक लेल ओ हुनका छोड़ि देने रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु कोना कऽ हुनका जिंदगीमे काज कऽ रहल छलनि। एहिठाम अहाँ देखियौ इरास्तुस जे कुरुन्थियसक नगरीमे रहैत छलाह आर त्रिफ्यूसक हम मिलोतुसमे बीमारे छोड़ि कऽ अयलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम अहाँ देख सकैत छी दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्यायके 20 पदमे। ओ एहिठाम बता रहल छथि जे ई सब युवा प्रचारक हुनका संगे छलाह, ओहिमे सँ त्रिफ्यूमुस बीमार छलाह, अर्थात आर हुनका संगे एक दू गोटे छलाह सेहो बीमार रहै, ताहि बातक एहिठाम संकेत भेटैत अछि। ओ किएक नहि हुनका चंगाई देलनि, अर्थात हुनक चंगाईके लेल प्रार्थना कयलनि? एक बेर आओर प्रश्न उठि रहल अछि। तहन अहाँ की बाजि सकैत छी कि पौलुसक मनमे की हुनका सभक प्रति ईर्ष्या रहनि, कोनो तरहक घृणा रहनि, कोनो तरहक डाह रहनि? नहि, ई सब बात नहि रहैक। आब ओ एहिठाम ई फरदियुसक विषयमे कथा कऽ रहल छथि आओर ओ सेहो बीमार पड़ि गेल छथि आ ओ बड्ड बीमार पड़ि गेल छथि, कने बीमार नहि छथिन, एकर मतलब लागैत अछि कि बहुत बेसी ओ बीमार भऽ गेल छलाह। ओ लगमे आबि कऽ ओ एहि बातक लेल हुनका कहैत छथिन, ओ हुनका चंगाइ नहि कऽ रहल छथि। आब अहाँ देखियौ, बहुत केओ कहैत छथिन कि ओ हुनका चंगाइ नहि कऽ रहल छथि। मनुख केकरो चंगाइ नहि कऽ सकैत छथि, मनुख केकरो नीक नहि कऽ सकैत छथि। ई तऽ प्रभु काज करैत छथिन आ मनुखक द्वारा मनुखके चंगाइ भेटैत छनि। ओ कहैत छथि जे परमेश्वर हुनका सभक चंगा कयने रहथि आ हुनक चंगाइके बात बड्ड व्यवहारिक रूपमे आजुओक दिनमे लागू भऽ सकैछ। मानि लियौ अहाँ बीमार छी, ततेक बीमार पड़ि गेलहुँ हेँ कि आब अहाँ सोचै छी जे हम कतऽ जाउ आ की करी, कोनो आशा नहि लागैत अछि। तहन ओहि महान निराशाके कालमे, ओहि महान व्याकुलताके कालमे, ओहि महान विपदाके कालमे अहाँके अपन प्रभुके ऊपर भरोसा करबाक अछि। यैह बात संत पौलुस अपन जतेक जवान सहयोगी छलाह, सहकर्मी छलाह, हुनका सिखेबाक लेल ई बात कऽ रहल छथि। आ यैह काज हमरो सब गोटेके सिखबाक अछि। आ यैह बात, यैह संदर्भ हमरा सब गोटेके स्मरण रखबाक अछि। ओ उत्तर दैत छथि, अर्थात परमेश्वर अहाँक प्रार्थनाक उत्तर देताह, एहिमे संदेह नहि थिक। यैह बात संत पौलुस एहिठाम ओहि सब गोटेके विशेष कऽ कऽ इफरदियुसके सिखाबऽ चाहैत छथिन। ओ सिखाबऽ चाहैत छथि कि चंगाइ दिअवला प्रभु यीशु मसीह छथि, हुनके ऊपर अहाँ भरोसा राखियौक आ हमरासँ बेसी नीक हैत कि अहाँ प्रभुके ऊपर भरोसा राखियौक, किएक तऽ अन्तिम कालमे ओ सावधानीके पाठ पढ़ाबऽ चाहैत छलाह। एहिठाम संत पौलुस चाहैत छथि कि जे केओ मसीहमे छथि हुनका खूब नीक रीतिसँ सब बातक मिटा देबाक अछि, अर्थात ईर्ष्याक, घृणाक, दोसराक प्रति जे अहाँ डाह राखै छी तकरा, आर भयक आत्माक, शंकाक आत्माक अहाँक मोनसँ निकालि देबाक अछि, किएक तऽ अहाँ आब अपन मसीहसँ, अपन यीशुसँ अथाह प्रेम करैत छी। एहिठाम जे हमरा लोकनि अवस्था देख रहलहुँ हेँ ओ अवस्था यैह अछि कि एहि अवस्थामे पड़ि कऽ मनुख बहुत बेर बहुत कमजोर भऽ जाइत छथि। अहाँ जेना कि जनैत छी जे प्रेरितक पत्रीमे मसीहक मनक ऊपर चर्चा कयल गेल छैक। हमरा सब ओहि बातक सेहो सिखलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जँ अहाँक मोनमे मसीहक मोन अछि तऽ अहाँक विश्वास कहियो डगमग नहि हैत आओर अहाँ कहियो डगमगेबे नहि भऽ सकैछ। कने कालक लेल ई बात भऽ जायत, मुदा लगले अहाँ तुरन्त सम्हरि कऽ अपन प्रभुक संगे रहनाइ आरम्भ कऽ देबैक। एकटा विनम्र मोन जे अहाँक विश्वासीक मोन अछि, एहि रीतिसँ अहाँ एहि बातक सीख सकलहुँ हेँ आओर एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। हम बड्ड प्रसिद्ध एहि बातक देखैत छी कि हम बड्ड प्रसिद्धिक दिस नहि बढ़ि कऽ, मुदा हम अपन यीशुक दिस बढ़ि रहल छी। प्रभु यीशु मसीह महान चिकित्सक छथि, हुनकासँ बढ़ि कऽ आर दोसर केओ एहि संसारक चिकित्सक नहि भऽ सकैत छथि। तेँ एहिठाम संत पौलुस एहि बातक अपन सहयोगीके सिखाबऽ चाहैत छथिन कि जँ अहाँक अन्तिम कालमे चंगाईके आवश्यकता अछि तहन अहाँक अपन उद्धारकर्ताक ऊपर विश्वास करबाक सिखबाक अछि। यैह बात संत पौलुस अपन सहकर्मीके सिखाबऽ एहिठाम चाहि रहल छथि। आ यैह बात आजुक परिप्रेक्ष्यमे हमरो सबके सिखबाक अछि कि प्रभु हमरा सबके कहियो नहि बिसारथिन आ नहि हमरा सबके कहियो छोड़ि देथिन। आब पौलुस इफरदुसक हुनका सबके मध्यमे पाठ पढ़ा रहल छथि। तैं हम हुनका पठायब आर प्रयास कयलहुँ हेँ जे अहाँ हुनकासँ पुनः भेंट कऽ कऽ आओर आनन्दित भऽ जाउ आर आओर बेसी चिन्तित नहि रहू, किएक तऽ आओर चिन्ता घटि जायत। एहि बातक अहाँ एहिठाम पद 28 मे पढ़ि कऽ देख सकैत छी। हमरा संगे देखियौ फिलिपियोक पोथी तकर 2 अध्याय के 28 पद। तैं हम हुनका पठयबाक आओर प्रयास कयलहुँ हेँ जे अहाँ हुनकासँ पुनः भेंट कऽ कऽ आओर आनन्दित भऽ जाउ आओर हमरो चिन्ता घटि जाइक। पौलुस चाहैत छथि जे ओ सब आनन्दित रहैक, ओ सब दुखित नहि रहैक वा कोनो तरहक कलेशमे पड़ि कऽ अपन प्रभुसँ फरक नहि भऽ जाइक, किएक तऽ ओ किछु बातसँ चिन्तित छलाह, दुखित छलाह कि लोकक मोन कमजोर नहि पड़नि। प्रभु यीशु मसीहमे जहन हर प्रकारक बात अछि, हर प्रकारक अवस्था अछि, हर प्रकारक परिस्थितिके उत्तर अछि, तहन हमरा सब गोटेके प्रभु यीशु मसीहमे आनन्दित रहबाक अछि। हमरा लोकनि एहिठाम देखैत छी फिलिपियो 4 अध्यायके 4 पदमे ओ कहैत छथिन कि अहाँके हम पुनः कहैत छी जे अहाँ आनन्दित रहू, अहाँ आनन्दित रहू। अर्थात कोनो कालमे तकलीफमे पड़ि कऽ कहियो अहाँ मसीहके प्रेमसँ स्वयंके फरक नहि करियौक। इएह बात एहिठाम संत पौलुस ओहिठाम फिलिपियोके विश्वासीके सिखा रहल छथि। तैँ अहाँ प्रभुमे हुनकासँ बहुत आनन्दक सङ्गे भेँट करबाक आओर एहन लोकक आदर कराके बात सोचि रहल छी। ई बात कतेक नीक अछि। एहिठाम अहाँ एहि बातक सत्यापन कऽ सकैत छी पद 29 के पढ़ि कऽ। हमरा सङ्गे देखियौ पद 29 के, फिलिपियोक पोथी तकर दोसर अध्याय आ 29म पद। तैँ अहाँ प्रभुमे हुनकासँ बहुत आनन्दक सङ्गे भेँट करबाक आओर एहन लोकक आदर करऽवला छी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि अहाँके भेँट करबाक अछि, अहाँके आदर करबाक अछि, अहाँके आदर करऽवला बनबाक अछि। ओ फिलिपियोके विश्वासीके बता रहल छथि कि अहाँके आनन्दित रहबाक अछि, अहाँके आदर करऽवला बनबाक अछि आओर अहाँके लग जे केओ जा रहल छथि हुनका आदर सत्कार कऽ कऽ स्वीकार करबाक अछि। ओ फिलिपियोक विश्वासीके एहि तरहक व्यवहारिक ज्ञान दऽ रहल छथि जे ज्ञान आजुओके परिप्रेक्ष्यमे हमरा सभक लेल ओतबे आवश्यक थिक। आजुओ ओ बात ओतबे प्रासंगिक अछि जतेक ओहि कालमे छल। किएक तऽ ई परमेश्वरक वचन अछि आ परमेश्वरक वचन कहैत अछि कि मनुख जातिक लेल हमर वचन सब कालमे सब घड़ीमे कारगर हैत, काज करत। ई फरदूसक जकाँ लोकक आदर करबाक छनि। आर हमर मित्रवर, हमरो सभक ई बात सिखबाक अछि कि जे केओ प्रभुक लेल काज कऽ रहल छथि, जे केओ अपन प्रभुसँ नेह राखैत छथि, हुनका हृदयमे महान आदरक आवश्यकता अछि। आ अहाँ एहि बातक खूब नीक जकाँ सिखियौ जे बात आदरक साथ मनुख जातिके सिखबाक अछि। ई बात नहि कि आजुक दिन सीख लेलहुँ हेँ आ काल्हि बिसरा देलहुँ हेँ, ई बात नहि करबाक अछि। प्रभु अहाँके आनन्दित कऽ देताह, यीशु अहाँके परिपूरित कऽ देताह, यीशु अहाँके खूब ऊपर लऽ जेथिन, किएक तऽ ओ अहाँसँ नेह राखैत छथि। एहि बातक अहाँ स्मरण राखब, एहि बातक अहाँ याद राखब। किएक तऽ मसीहके काजक हेतु अपन प्राणक जोखिममे उठौलथि। अर्थात हमरा सबगोटेके मसीहके आत्माक आवश्यकता आजुओक दिनमे ओतबे अछि जतेक ओहि कालमे छल। मसीह हमरा सबगोटेक लेल जोखिम उठौने रहथि आर हमरा सभक सेहो मसीहके लेल जोखिम उठेबाक अछि। आब हमरा विदा दऽ दिअ, किएक तऽ अहाँसँ हमर विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।